माइक पर फेस पर। नमस्कार, प्रणाम। हम सब छी मैथिली मचान पर और आइ जे छै से बात भऽ रहल छै जे मिथिलामे कारोबार। बहुत पहिने कंठनाथ चौधरी एकटा बात कहने रहथिन जे खास कऽ कऽ अगर अहाँ कॉमर्सके तरफ, अगर अहाँ वाणिज्यके तरफ, व्यापारके तरफ, कारोबारके तरफ नहि जा रहल छी, ओहि समाजके वस्तुतः कोनो ने कोनो स्तर पर बहुत पैघ प्रॉब्लम फेस करऽ पड़त। आइ ओहि बातके, श्री कंठनाथ चौधरीके बातके रिपीट करैत हम कहऽ चाहब जे ओ सत्य छै। ओहि सत्यतासँ सामना जे छै से हमसभ जतेक जल्दी कऽ ली, ओतेक बढ़िआँ अइ। सङ्गे जे छै से काल्हि मचान पर एकटा आर विद्वान आयल रहथिन, अर्थशास्त्रके विद्वान छथिन और डॉक्टर शैलेन्द्र कुमार झा। शैलेन्द्र कुमार झा जे छै से मिथिलामे जे इकोनॉमिक ओकर सिचुएशन छै, अर्थशास्त्र ओकर केहन रहल छै प्राचीन कालमे, तेकर विषयमे बात करैत कहलखिन जे बहुत लोकके ज्ञात नहि छै, हुनकर शोध छनि एहिपर, जे मिथिलाके जे एक समय स्थिति रहै ओ बहुत प्रशस्त रहै, बहुत बेसी नीक रहै। तहन की भेलै एहन जे मिथिला जे छै से लगातार, मिथिलाके नाम दरिद्रता, मिथिलाके नाम लगातार गिरावट? अर्थशास्त्रके सेंसमे हम कहि रहल छी, सांस्कृतिक परिप्रेक्ष्यमे हम नहि लेल जाय तऽ ओ गिरावटके, ओ दरिद्रताके, ओ विपन्नताके जे पर्याय बनि गेलै मिथिला आओर बाढ़ि आ बेरोजगारी दूटा नाम जे छै से एकर सिनोनिमस भऽ गेल, पर्यायवाची बनि गेलै। ओहि सब सन्दर्भमे, ओहि सब पुरपीठिकाके ध्यान राखैत दूटा हमरा सबके बीचमे जे छै से कारोबारमे उगैत आओर कारोबारमे अपना आपके साबित करैत दूटा एहन इंटरप्रेन्योर कहलियौन, उद्योगपति कहलियौन या उद्योगमे अपन जान प्राण सबके लगा कऽ एहि माटिके जे छै से पानिके ऊपर उठाबैवला लोक छथि। दिलखुश कुमार रोडवेजके साबित कऽ कऽ पहिने आयल एगो आओर फेर रोडवेजके जरिए अपन लगनके, अपन जे हुनकर एकटा कहि सकै छियै जुझारूपन छनि, एकटा एकटा जिद छै, एकटा पागलपन छै, ओहिके जरिए कतऽसँ कतऽ जा सकै छै से साबित केलखिन हेँ आ लगातार कऽ रहल छथिन। दोसर छथि हमरा सबसँ ने संदल वत्स, सहरसाके सब। इंटरेस्टिंगली दुनू जे छै से सहरसाके छथि आर ओ लगातार एहि बातके साबित कऽ रहल छथिन जे उद्योग सम्भव छै आओर उद्योगमे हम अपना आपके साबित करब। तऽ एहि अथीमे, एहि रोशनीमे दुनू गोटेके पहिने हम स्वागत करै छियनि मचान पर आओर हुनका सबसँ हम जानय चाहबनि जे जे की पहिने रहै या एखन जे एकटा परिदृश्य बनै छै जतऽ डिप्रेशन बहुत छै, की ओ डिप्रेशन दूर भऽ रहल छै? हिनका सबके जहन हम देखै छियनि तऽ हमरा लगैया जे ओ डिप्रेशन छँटि रहल छै। ओ जे एखन घोर घटा छलै, ओ जे कादो छलै, घुमि रहल छै आ एकटा बहुत नीक हमरा लगैया जे एकटा दुकान, एकटा बहुत प्रशस्त, बहुत नीक, बहुत चमकैत देखाइ पड़ैया हमरा। ओहि विषयमे हम दुनू गोटेके अपना अपना तरीकासँ आग्रह करबनि जे हमरा सबके बतेता जे हिनका सबके केना देखाइ पड़ि रहल छनि। सबसँ पहिने संदर्भ बॉक्सके हम आग्रह करबनि जे अहाँ अपन परिचय, अपन परिचय, निजी परिचय आओर अपन व्यापारके, उद्योगके परिचय दिअ आ फेर बताउ जे आगू हमरा सबके आशा करै लए अहाँ लग की सब। जी नमस्कार। सबसे पहले सब ऑडियंस के और अपने के प्रणाम। दिलखुश जी के बहुत बधाई और एहि कार्यक्रम के जे अपने आयोजन करलिए एहि खातिर विशेष बधाई। बिहार दिवस के सबके शुभकामना और खास कए के अपना सब मैथिल छी तऽ हम कोशिश करब कि मिथिलामे के जे अपन भाषा छै ओहिमे हम अपन बात कहि सकी। अपने जेना बतेलिए, हमर नाम संदल वत्स छी। हम टेंथ तक के पढ़ाई अपने धरती से करलहुँ। ओकर बाद हम दिल्ली गेलहुँ, पटनामे कुछ दिन रहलहुँ, फिर दिल्ली गेलहुँ। हम फैशन डिजाइन करलहुँ national institute of fashion technology, Hyderabad से। ओकर बाद फिर एमबीए करलहुँ सिम्बायोसिस से। और जब हम पढ़ाई करे रही, ओहि समय से ही हमरा अंदर एकटा बहुत बेसी कीड़ा कह लिया या ओकरा पैशन कह लिया कि बहुत ज़्यादा रहे कि people need to be job creators। हमरा कुछ एहन करना चाही जैसे हमरा पर कुछ परिवार आश्रित रह सके, हमरा जॉब सीकर नहीं बनना है। और ओहि ड्यूरिंग the studies ही हम अपन पढ़ाई लिखाई के दरमियान ही अपन हम रोजगार शुरू करलहुँ। पहिने अपन डिजाइन स्टूडियो स्टार्ट करलहुँ, फेर स्टोर्स करलहुँ, मल्टी ब्रांडेड इंटरनेशनल स्टोर हैदराबाद के हमर पहिने रही। हमर क्लाइंटेल में सारा बहुत बिग शॉट्स रहे ओहिठमा के, इंक्लूडिंग वेंकटेश एंड ऑल। फिर ओकर बाद हमरा लागल कि ठीक छै, एहि धरती पर हम जे कऽ रहल छी कऽ रहल छी, हमरा अपन धरती के लिए भी कुछ करना चाही। ई जागृति हमरा मन में आयल जे हम हमेशा कहै छी कि लर्न, अर्न एंड रिटर्न। तऽ ओ धरती बहुत चीज देलक कि हमरा, और हम लर्न करलहुँ। अब हम कुछ अर्न कए रहल छी तऽ ओहि मिट्टीके भी कुछ रिटर्न करैके हमर क्षमता होना चाही। एहि प्रयासमे कॉन्स्टेंटली हमर दिमाग चलैत रहल। तऽ 2014 मे हम बिहार वापस एलहुँ। हमरा विचार भेल कि कुछ दिन माता पिता के साथ भी रहना चाही और कुछ ओहि धरती पर देखना चाही की करल जाय। तऽ ओतऽ के हम जे एकटा बाय एंड लार्ज समस्या देखलहुँ कि एकटा उद्यमिता के लिए जे प्रेरक स्रोत होना चाही ओ ओहि धरती में बाय एंड लार्ज अवेलेबल नहीं रहे, और जे चीज जेना चलि रहल छै लीक से हटि के कोई कुछ करै लए तैयार नहीं रहते। तऽ ओहि कड़ी में हम बहुत सारा स्टडीज कए कऽ हमरा लागल कि सस्टेनेबल बिल्डिंग ब्लॉक एक एहन चीज छियै जकरा पूरा दुनिया अपनेने छै, लेकिन बिहार ओकरा पता भी नहीं छै कि ई कोन चीज होइ छै। अपना एहिठाम बहुत बड़ा बायो हजार्ड छै, बहुत सारा जते अपना एहिठमा बिजली के उत्पत्ति भए रहल छै ओ थ्रू एनटीपीसी भए रहल छै, कोल पावर प्लांट से भए रहल छै। तऽ ओकर जे बाई प्रोडक्ट छै, वेस्ट प्रोडक्ट छै, ओकरा फ्लाई ऐश कहै छियै। मेजोरिटी ऑफ फ्लाई ऐश के जे छै सप्लाई सीमेंट इंडस्ट्री में चलि जाइ छै, लेकिन किया तऽ अपना बिहार में सीमेंट इंडस्ट्री भी नहि छै, तऽ ओ एकटा मेनेस क्रिएट करै छै, एक तरीका से बायो हजार्ड क्रिएट करै छै और डंप करे के एनटीपीसी के प्लेस नहि मिलै छै। तऽ ओकर बहुत बेहतरीन उपयोग सस्टेनेबल बिल्डिंग ब्लॉक में कयल जा सके, एकरा स्टडी करलहुँ। केस स्टडी बहुत जगह जाके करलहुँ कि ऑन ग्राउंड एकरा लेल की की काम भए रहल छै, ओकरा कोना इम्प्लीमेंट कयल जाय। बिहार सरकार के जागरूक करे ला एकटा अपन कुछ मित्र के साथ एकटा संस्था बनेलहुँ कि not just जे रिटेल ओकर कहि लिअ एक्सेप्टेबिलिटी या आम जन में जे एक्सेप्टेबिलिटी हेतै ओकर ओ इंड्यूस कयल जा सकैए थ्रू गवर्नमेंट ऑल्सो। तऽ बिहार सरकार के बहुत सारा रिप्रेजेंटेशन हम सब दए के सेमिनार कए के बतेलियै कि why we need to do this, और जे टॉप सॉइल हमर इरोड भए रहल यऽ या एनवायरमेंटल पोल्यूशन के कॉज छै, ओ सबके समाधान एहिमे कोना छिपल छै। तऽ शॉर्टकट में छै कि हम जे बिहार में अगर कतौ फ्लाई ऐश ब्रिक इंडस्ट्री या सस्टेनेबल बिल्डिंग ब्लॉक छै, हमरा लागे ओहिमे हमर कनिटा योगदान, कुछ कंट्रीब्यूशन हमर भेलै, और करीब करीब 25 से ज्यादा एंटरप्रेन्योर्स के हम इंस्ट्रूमेंटल रहलहुँ ई इंडस्ट्री सेट करे में। तऽ बैकग्राउंड में रह के ई सारा काम हम बहुत लाइमलाइट में या हाईलाइट में आबि के ओकर हम कोनो माइलेज लए के लै लए काम नहि करलहुँ। हमर उद्देश्य ई रहै कि अगर लोग एम्पावर होइ छै, ओवरऑल इकोनॉमिक ग्रोथ होइ छै और ओवरऑल एक इंडस्ट्री क्रिएट होइ छै, तऽ एहिसँ सबके फायदा छै। एक नया इंडस्ट्री क्रिएट भेलै तऽ ओहिसँ सबके फायदा भेलै। तऽ एकटा पहिने हम ओ वेंचर करलहुँ। हमर एखन one of the foremost and biggest plant यऽ सहरसा मधेपुरा के धरती पर। एकर अलावा करीब 25टा प्लांट जे छै बिहार में, ओ सब कोनो कोनो इधर टेक सपोर्ट बेस्ड या कोनो कोनो बेस्ड हमरा से जुड़ल यऽ सब। एकर बाद फार्मास्यूटिकल इंडस्ट्री में हम एकटा वेंचर कए रहल छी 2019 ऑनवर्ड्स। इनफैक्ट दूटा वेंचर कए रहल छी, तऽ जकर एकटा के लॉन्च बिहार में भए गेल यऽ, एकटा ऑनलाइन प्रेजेंस ओकर हेतै, जुलाई ऑनवर्ड्स ओकर लॉन्चिंग छै। तऽ पॉइंट ई छै कि हम स्पेशली ड्यूरिंग कोविड ई नोटिस करिए कि फार्मास्यूटिकल इंडस्ट्री के जे मूल स्वरूप और स्वभाव होना चाहिए रहे, ओहिमे बहुत विकृति आबि गेलैए। ई एकटा सिर्फ मनी चर्निंग मशीन के तौर पर और बहुत सारा big shot, big client, corporate company जते छै ओकरा ओ इस्तेमाल कए रहल छै। तऽ एहि दिशा में की कयल जा सके जे बहुत एथिकल भी हुए, बहुत एफिकेशियस भी हुए, मिट्टी से जुड़ल भी हुए और इवेंचुअली लोग ओहिसँ बेनिफिट भी हुए और एंटरप्रेन्योरशिप से बढ़ावा भी मिले। तऽ शॉर्टकट में एखन हम जे दूटा वेंचर कए रहल छी, हेल्थ केयर एंड फार्मास्यूटिकल से रिलेटेड यऽ, एकटा सस्टेनेबल बिल्डिंग ब्लॉक से रिलेटेड यऽ। बाकी दिल्ली में हम बेस्ड छी और दिल्ली में टेक बेस्ड भी हम कुछ काम ऑलरेडी पाइपलाइन में यऽ, जकर ओकर डेवलपमेंट के काम चलि रहल छै। आगू की दिखाई पड़ रही है? जे दुनू अहाँके वेंचर है, जे दू कोर वेंचर है, ओहिमे अहाँके देखाई पड़ि रहल है जे पॉसिबिलिटी है और ऐसा जे छै से ओवरऑल एकटा अपलिफ्टमेंट के जे सेंस है, जेना सब काज केनाइ शुरू करै छियै या अपन सरकारी नौकरीके या कोनो स्टेबल, जेकरा कहै छै कोट एंड कोट स्टेबल नौकरीके छोड़ि कऽ जहन उद्योग के तरफ आबै छै तऽ जोखिम तऽ छै ओहिमे। पहिले वर्ड से जोखिम छै। छै। ओहि जोखिमसँ पार पाबि कऽ आब लगैए जे आगूके की लागि रहलै, संभावना की लागि रहलै, देखाइ की पड़ै? अगर अपने हमरा से पूछबै एकटा एंटरप्रेन्योर छै तऽ एंटरप्रेन्योर फर्स्ट के रिस्क टेकर होइ छै। पिताजी माताजी अपना स्टेट में जे कल्चर छै, सबसे पहिने यही कहै छथिन कि जॉब सिक्योर करै लए तू यूपीएससी के तैयारी किया नहीं करबह, तू सरकारी नौकरी में जा। और एक रिबेलियन माइंड में अगर नहीं रहती है तो हम एक दोसर तरीके के मेन स्ट्रीम मीडिया का मेन स्ट्रीम चीज के छोड़ के हम दोसर तरह के काम के चुनबे नहीं करती है। तो हम एक तो रिस्क टेकिंग एपेटाइट बहुत ज्यादा है एंटरप्रेन्योर। हमरा से पूछबै तो बहुत बढ़िया अपॉर्चुनिटी हमरा नजर आबै है और खास करके जे ग्रेट पैशन और परसिवरेंस एक एंटरप्रेन्योर के छै, ओ हार मानै ले तैयार नहीं भए सकै है। नो मैटर what, हमरा करना छै तऽ करना छै। ताकि मनीष में किछु गड़बड़ी चलि गेल, हँ। जी। On the lighter note, yes. जी जी, तऽ भगवान करे गड़बड़ी एहने रहे और ओहि धरती से इनारे में भांग बहुत छै। जी जी। जी जी। तऽ वही इनार के भांग सँ वही इनार के पानि पीने जे छै दिलखुश कुमार, हुनका से कहबनि जे की साबित कऽ चुकल यऽ, बहुत की साबित करे के की कहऽ चाहबै, मने की सब साबित करे के राघव की देखाइत रहल यहाँ पर अपन जर्नी और ओवरऑल दूटा दायित्व है यहाँ पर। लगैए हमर जर्नी जतबा दर्शक हेथिन ओ सब मोटा मोटी जानैत हेथिन। मोटा-मोटी। अब हमरा लगैए जे अपना सबके ओहिठमा जे एकटा भेड़ देखलियै, भेड़ जे चरबै लए जाइ छै, ओ एकटा भेड़ के लाइन में लगा दै छै, ओकरा पाछाँ पाछाँ सारा भेड़ चलैत रहै छै। ओ अगला भेड़ जेना जेतै तहिना पिछला भेड़ जेतै, चाहे राउंड लैत रहै। अपना सबके संग इएह भेलैए जे हमर सबके जे पूर्वज रहै ओ हमरा सबके सिखा के गेलै जे सक्सेस इक्वल टू सरकारी नौकरी, सरकारी नौकरी इक्वल टू सक्सेस। अगर अहाँके जीवनमे अहाँ पढ़ाइ लिखाइ केलहुँ आ नौकरी नहि लेलहुँ तऽ अहाँ फेल्योर छी। अहाँ किछो कए लिअ, प्राइवेट नौकरीमे बहुत पैघ पोजिशन पर चलि जाउ, अहाँ अपन नीक राशन दुकान खोलि लिअ, तैयो अहाँ फेल्योर छियै। सक्सेस वएह यऽ जकरा घरमे सरकारी नौकरी छै। तऽ सबसँ पहिले ई जे भेद वाला जे ई गोलाकार बनायल छै, ओकरा खत्म करैके जरूरत छै। लोकके ई समझय पड़तै जे सक्सेस के मतलब सिर्फ नौकरी नहि छै। सक्सेस के मतलब छियै जे अगर हमर पिताजी महीना के 10,000 टका कमाबैत रह, हम 2 लाख टका कमा लै छियै, हम सक्सेस भए गेलहुँ, मतलब हम ओकरासँ 20 गुना आगाँ बढ़ि गेलहुँ। तऽ एहि चीजके लोकके समझय पड़तै। प्रतिभाके मिथिलामे कमी नहि छै। अहाँ अगर देखबै तऽ टॉप और बॉटम पर जाके या मिथिला बिहारके लोक बैसल छै। चाहे मुंबई शहरके मुंबई बनेलकै बिहारके लोक जाके, ओहिठुमका इंजीनियर भी बिहारी, मजदूर भी बिहारी। दिल्लीके दिल्ली बनेलकै बिहारके लोक। हमसब बिहार पंजाब। पंजाबके पंजाब बनेलकै, हमसब नहि बना पाबै छियै। ओकर हमरा सबके लागै रीजन स्कोप बहुत छै बिहारमे। हमसब जे छै कम्फर्टमे रहैके आदी भए गेलियै हमसब। मतलब ओ कहलकै ने, रिस्क कोन चीजमे रिस्क नहि छै। हम जे अखन गांधी मैदानसँ घर जेबै कारसँ, ओहिमे हमरा रिस्क नहि छै? भए सकै छै कोनो ट्रक वाला एतै, ठोकि देतै, हॉस्पिटलाइज भए जेबै। रिस्क तऽ हर जगह छै। एकरा बेसी अलग तरहसँ लोक प्रचारित कयल गेलै जे नहि, बिजनेस या तऽ डुबा दै छै या उगा दै छै। कोन चीज नहि डुबाबै छै? अहाँ जेना एखन एकटा वर्ड यूज केलियै, पागल बनऽ पड़ै छै, तऽ हमरा लागै छै जे 1 आध परसेंट लोकके एंटरप्रेन्योर के क्षेत्रमे आबऽ पड़तै, चाहे ओ छोट एमएसएमई लए कऽ आबऽ, छोट छोट उद्योग लए कऽ आबऽ। वएह जे पागल छै ने, ओ बाकी 99 लोग के लिए एम्प्लॉयमेंट सिक्योर करतै। तऽ एकरा कतऽसँ क्रिएट करबै? अपने सबके ओहि सोसाइटी से करबै, ओहि समाज से करबै। रिस्क हर जगह छै, हमरो सबके रिस्क छै, लेकिन ओ कहै छै ने जे एकटा हर्षद मेहता के एकटा वेब सीरीज एलै, बहुत नीक डायलॉग रहै जे रिस्क से जब तक इश्क नहीं तब तक कुछ भी नहीं। तऽ अगर अहाँके एकटा नॉर्मल लाइफ, मतलब एकटा होइ छै ने, धरती पर दू प्रकार के लोग छै। 99% लोग तऽ छै जे एलै या ट्रेडिशनल वे में खा पी के नौकरी कए कऽ मरि जेतै, ठीक छै। 1% लोग एहन छै जे एलै है, अपन छाप छोड़ि के अगला जेनरेशन के चलि जेतै। तऽ आब अहाँके डिसाइड करना यऽ जे हमरा 99% के संग चलना यऽ, हमरा 1% में जगह बनेनाइ यऽ। तऽ ओहि 1% में जगह बनाबे लेल लोकके पागल हुअ पड़तै, रिस्क उठाबऽ पड़तै। हम तऽ बहुत जगह कहै छी जे अगर अहाँके मनमे कोनो आइडिया यऽ, लागैए अहाँ ओकरा कए सकै छियै, तऽ अहाँ कुदि जाउ। एहिना लोक पागल कहत, लोक बता कहत, जा तक चारि लोग ई नहि कहत जे दिमाग खराब भए गेलै, राँची भेज दही, ता तक किछु पॉसिबल नहि छै। हमरा याद यऽ जखन हम आर्या गो शुरू केलियै रहए तऽ पम्पलेट जखन हम बनगाँवमे बाँटैत रहियै, हमर समृद्ध गाँव छै बनगाँव, तऽ लोक कहै छलै पगला गेलैए, हैं, ड्राइवर के बेटा छै, ख्वाब देखै छै करोड़पति बने के। तऽ लोक के काज छियै अहाँके मन मे जे चलि रहल यऽ या अहाँ जे सपना देख रहल छियै ओ दोसर अपना आँखि से देख लिअ या अहाँ देखा देबै, ई पॉसिबल नहि छै। तऽ हमरा सबके हमसब इएह चीज सोचि कऽ चलै छियै जे up and down, up and down लागल रहतै। Failure plus failure plus failure equal to success होइ छै। आब अहाँ अगर फेल के स्वाद नहि चखबै तऽ अहाँ राइट डिसीजन नहि लेबै। रतन टाटा जी के एकटा बहुत नीक कोट रहै, हम ऑफिस में फिफ्थ फ्लोर पर लगेने छियै, ओकर हिंदी में हम ट्रांसलेट कए के कहै छियै, रहै जे मैं सही निर्णय लेने पर यकीन नहीं करता हूँ, पहले मैं निर्णय लेता हूँ और उसे सही साबित करने में पूरी जोर लगा देता हूँ। तऽ ई लाइन हर एंटरप्रेन्योर के समझे पड़तै जे अहाँ अगर कोनो स्टेप उठेलियै यऽ, किछु करै लए बाजार में उतरलियै, तऽ जरूरी नहि छै अहाँ पहिलुक स्टेप में सक्सेस हेबै, फेल भी हेतै। हम जे चीज सोचैत रहियै ओ प्रैक्टिकली ओहिसँ अलग, बिल्कुल मार्केट डिफरेंट छै। तऽ ओ जे फेल्योर में जे लोग गिव अप कए दै छै ने, तै सोसाइटी के बीच में संदेश जाइ छै, नहि, स्टार्टअप या बिजनेस बहुत रिस्क वाला चीज छै। लेकिन वएह चीज के जे बार बार स्टेप बाय स्टेप बढ़ैत जाइ छै, अहाँ जतेक देख लियौ, जतेक सक्सेस एंटरप्रेन्योर छै, जकरा भारत में हमसब सक्सेस एंटरप्रेन्योर बुझै छियै, हर आदमी के पीछा 10-12 साल के मेहनत छै। दू चारि वेंचर ओकर फेल भेलैए, तकर बाद जाके एकटा वेंचर ओकर क्लिक केलकैए। तब मतलब लर्निंग बहुत जरूरी छै। अपना सबके ओहिठाम जे एकटा धारणा छै ने जे जितना सिलेट आ पेंसिल देलक माय बाप हाथ के, ओहि दिना एकटा कपार पर जिम्मेदारियो दए दै छै जे तोरा पढ़ाबै छियौ सरकारी नौकरी के लेल। ई धारणा के हटा के जे दिना माय बाप ई कहतै बच्चा के, तोरा पढ़ाबै छियौ स्किल डेवलप करे के लेल, तोरा सीखे के लेल, तोरा दुनिया के जाने के लेल, तोरा ज्ञान अर्जित करे के लेल, तऽ बच्चा अपना से डिसाइड करतै जे हमरा की करबाक छै। अहाँ अगर दिल्ली में मुखर्जी नगर में जाके देखै छियै, हम एकटा बहुत नीक कोट लिखलियै रहै लाइन फेसबुक पर आ लिंक्डइन पर लिखलियै रहै जे अगर अहाँ जीरो भए कऽ, जीरो से पैदा भेल, पैदा भेलियै, अहाँके हाथ में जीरो यऽ, अहाँके सपना पैघ यऽ, किछु पैघ करबाक यऽ, अहाँके अगला जेनरेशन के दए के जायके यऽ, तऽ अहाँके पास 3 टा ऑप्शन यऽ। पहिलुक ऑप्शन यऽ जे अहाँ पॉलिटिक्स में आउ, गांव के छोट ब्लॉक के लेवल से लए कऽ अहाँके एकटा विधायक बनै तक में 20 साल के समय लागत आ ओकर सक्सेस रेट 0.01% छै। जे एकटा कार्यकर्ता विधायक तक के सफर तय केलकै, ओकर सक्सेस रेट 0.1% छै। ओकर बाद दोसर ऑप्शन यऽ अलग यूपीएससी। ओकरा लेल अहाँके 8-10 साल नीकसँ पढ़ाइ करय पड़त। मुखर्जी नगरमे एकटा बंद कमरामे अहाँके सबसँ कटि कऽ पूरा ध्यानके एकाग्र कए कऽ पढ़य पड़त। ओकरो सक्सेस रेट 0.2% छै, जतबा बच्चा तैयारी करै छै। तेसर ऑप्शन छै अहाँके बिजनेस, एंटरप्रेन्योरशिप। अगर एकरामे अहाँ 10-15 साल दए दै छियै पागल के तरह, तऽ एकर सक्सेस रेट 10% छै ग्लोबली। चाहे अहाँ इंडिया लेवल पर देख लियौ, तऽ सक्सेस रेट कोनमे बेसी छै? आ अगर एकरा अहाँ अलग लेवल से देखबै तऽ देश के एक्चुअल में जे निर्माता छै या समाज के जे एक्चुअल में निर्माता छै, ओ व्यापारी छै। सरकार के काज छै नीति बनेनाइ, सरकार के काज छै नीति बनेनाइ, इंफ्रास्ट्रक्चर देनाइ, लेकिन अहाँ तक जे सुविधा पहुंचेतै ओ केओ ने केओ एंटरप्रेन्योर पहुंचेतै, केओ ने केओ बिजनेसमैन पहुंचेतै। आ अपना सब मोबाइल से फेसबुक पर लाइव भए कऽ लोक तक बात पहुंचा रहल छियै। ई सरकार संभव नहि केलकै, एकटा एंटरप्रेन्योर संभव केलकै, तऽ ओहिमे ओकर बहुत बेसी पैघ भूमिका रहै छै। तऽ हम तऽ हमेशा कहै छियै जे सरकारके जे लोक आलोचना केलक ने, हम आइ तक नहि करै छियै। हम मतलब सरकारके बैसाखी बनाबैके कोशिशे नहि केलियै कहियो। तऽ हम कहै छियै सरकार सिर्फ नीति बनेतै, अहाँके नियत हेबाक चाही काज करैके। नहि करैके एकटा बहाना अगर लोकके भेट जेतै तऽ लोक गिव अप कए दै छै। हम कहै छियै हमरा करैके एकटा तिनका भरि बहाना अगर भेट गेलै तऽ हम ओहि चीजके कए कऽ देखेबै। तऽ इएह फर्क छै आ इएह तरहसँ लोकके सोचय पड़तै, तखन मिथिला समृद्ध हेतै, बिहार समृद्ध हेतै। एहिठामका जे प्रतिभा बाहरमे छै, ओकरा जे माय बाप वापस आबै लए नहि दै छै, कर्जो लए कऽ पैसा भेज दै छै एतयसँ जे हँ, तू स्टेटस मेंटेन करै लए, हँ, जे तू ओतहि रह, लोक की कहतै जे एतेक पैसा खर्च कए कऽ बच्चाके पढ़ेलियै, बैंगलोर से वापस आबि गेलै, मतलब फेल छै। ओहि परसेप्शन के हटाबऽ पड़तै। ओ जे बच्चा ओहिठमा सिखलकै 8 साल 10 साल समय देलकै, ओ ओहिठमा आबि कऽ किछु नीक एग्जीक्यूट कए सकैए। अगर एग्रीकल्चर मे हेतै तऽ एग्रीकल्चर मे बहुत पैघ स्कोप छै। जतबा पैघ हमर सबके आबादी छै, पॉपुलेशन छै, ओतबे पैघ हमरा सबके पास प्रतिभा भी छै, लेकिन ओहि प्रतिभा के दबा रहल छै हमर सबके सोसाइटी, हमर सबके जे गार्जियन छै ओ। झूठ स्टेटस के मेंटेन करे के लेल। जेना अखन कहै छियै ने जे हम एहिना ऑफिस में बैसल रहियै, हमरा एक आदमी कहलक जे कोटा में बहुत बेसी विद्यार्थी जाइ छै बिहार के पढ़ै लए। हम कहलियै पढ़ाबै के छै तऽ बिहारिये बेसी छै। मतलब ओ बिहारिये ओतौ जाके पढ़ा रहल छै कोटो में, बिहारे के बच्चा पढ़ि रहल छै, लेकिन वएह टीचर अगर पटना में आबि कऽ पढ़ेतै तऽ गार्जियन नहि पढ़ेतै, कियाकि ओकरा स्टेटस सिम्बल नहि भेटतै कोटा वाला। जबकि बिहार में भी बहुत नीक नीक शिक्षक छै जे हम बहुत एहन लोक के पर्सनली जानै छियै जे जॉब करैत यूपीएससी निकाललकै। तऽ अगर छात्र के अंदर प्रतिभा हेतै तऽ ओकरा कहियो तऽ अगर केओ चिंगारी जला देलकै तऽ ओ अपन अचीव करबे करतै गोल के। तऽ एकटा पैघ चुनौती अहाँके लागि रहल अछि जे ई एकटा भ्रम या मिथ्या जे छै से अपन अथी करै लए जे बाहर चलि गेलै। शिक्षाके व्यवस्था ठीक छै, एकरा एक्नॉलेज करऽ पड़तै जे लार्जली एट लार्ज जे छै से फेल फेल भेलै, क्रमशः भेलै पर फेल भेलै। आर ओहिमे जे छै से बहुत एकटा पैघ तादाद जे छै दूटा चीज लए, शिक्षा लए, नौकरी लए आओर खास कऽ कऽ मजदूरी लए जे छै से ट्रेनके ट्रेन भरि कऽ जे छै से पंजाब, दिल्ली, इलाहाबाद, कलकत्ता वगैरह जे छै से गेलै। ओ जे आब वापस नहि आबऽ चाहि रहल छै, जे जतऽ एकटा भ्रमके दुनिया बना चुकल छै ओतहि मेंटेन करै। आ ड्रेनके नहि, ड्रेन ऑफ वेल्थ तऽ लगातार भऽ रहलै ने अहाँके। ओ बच्चाके अहाँ अगर ओ वापस आबै पैघ संख्यामे आओर ओतऽ रिस्क लै, चुनौतीके सामना करै, तऽ बहुत किछु जे छै से नव भऽ सकै छै, नीक भऽ सकै छै। अहीं कहि रहल छियै तऽ फेर एकर सेक्टर जे छै से अलग अलग हेतै ने? बिल्कुल। उद्योगमे तऽ नहि लागि सकै छै। एखन बहुत सारा लोक के कहै के हिसाब से छै जे हमर मिथिला या बिहार हमर जे छै से कम्प्लीट कोरा कागज छै, एहिठाम बहुत चीज मे इनोवेशन हैब जरूरी छै। तऽ हमरा लगै छै जे कोरा कागज छै तऽ हमरे लेल अपॉर्चुनिटी छै, ओकर किछु ने किछु सिग्नेचर कए कऽ जेबै कोनो ने कोनो फील्ड। बहुत एहन फील्ड छै जे अहाँ अगर ओहि लेवल से सोचबै तऽ जरूरी नहि छै जे अपना सबके ओहिठाम स्टार्टअप मतलब लोग बुझै छै यूनिकॉर्न। हम स्टार्टअप मतलब यूनिकॉर्न नहि बुझै छियै। हम स्टार्टअप मतलब बुझै छियै जे हम जकरा एकटा साइकिल किनै के हैसियत नहि रहल, ओ अगर 40-50 लाख के कार से अपन कनिया के कतौ बाजार जाके चाय पिया दै छै, वएह भेलै सक्सेस। आब ओकरा अहाँ हम अगर ई लेवल पर परिभाषित करऽ लागी हम यूनिकॉर्न नहि बनेलहुँ, हम पीयूष बंसल नहि बनलहुँ, हम जे छै से अनुपम मित्तल नहि बनलहुँ, तऽ ई हमरा लेल जे छै से हम प्रयास कए रहल छियै, लेकिन एकर मतलब ई नहि छै जे हम फेल छियै। हमर पिताजी खुश, हमर माँ खुश, हमर परिवार खुश, हम सक्सेस छी। तऽ संगमे कम से कम 200 आदमी के जॉब दे के अहाँके कैपेसिटी भऽ गेल, जेकि अहाँके भऽ गेल। हमरा लगे लगभग 550 आदमी डायरेक्ट इनडायरेक्ट रूप से एखन अपना लग एम्प्लॉयमेंट में छै, रोडवेज में। रोडवेज में। Big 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 hand fine, this is a big thing. हमरा लगे सक्सेस के यह परिमाण हेबाक। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। अहाँ जॉब सीकर नहि, 550-600 आदमी के अगर अहाँ जॉब दऽ रहल छियै तऽ हमरा लगैए यूनिकॉर्न के यात्रा तऽ जखन हेतै हेतै, हेबाक तऽ हेबे करतै, किछु रोकि नहि सकै छियै। टीयर 3 टाउन के, टीयर 4 टाउन के आ टीयर 2 के जे पॉसिबिलिटी छै, टीयर 1 मे तऽ पॉसिबिलिटी आब सैचुरेटेड छै। एहि चीजके जे मैक्सिमम फायदा जे समय पर उठेनाइ, हमरा लगैए ओ अहाँ लोक सबके कहि रहल छै, सुनि रहल पर बुझि रहल पर जे एखन ओतऽ पॉसिबिलिटी सम्भावना बहुत पैघ छै, कैनवस बहुत पैघ छै, आबू और नव कहानी लिखू। बिल्कुल बिल्कुल। अहाँ की एहिमे जोड़ऽ चाहबै संग्रह? अपना सबके एहिठमा या ओवरऑल देखबै तऽ शिक्षाके हमेशासँ जे एकटा मकसद रहलै ओ to earn something, whether by getting a job or whether by creating job or doing something of your own. लेकिन बिहार के धरती पर अनफॉर्चुनेटली ई रहलै कि एतय शिक्षा के एकमात्र मकसद हमसब जे बचपन से देखलियै ओ छै कि अहाँके एकटा जॉब कए लेनाइ यऽ। धीरे धीरे ओहिमे एकटा बहुत बड़ा शिफ्ट आबि रहल छै। हम बहुत ऑप्टिमिस्टिक एहि खातिर छी कि माइग्रेशन के अपना सब एखन चर्चा करलियै, ठीक छै, एतय से टैलेंट बाहर जा रहल छै, ब्रेन ड्रेन भए रहल छै, लेकिन एकटा पॉजिटिव इम्पैक्ट ऑफ माइग्रेशन छै। पहला इम्पैक्ट छै कि रेमिटेंस, अगर कोई बाहर कमा रहल छै तऽ ओ कुछ ने कुछ इन्वेस्टमेंट अहाँके धरती पर भी कए रहल यऽ। दोसर एहिसँ लार्जर, एहिसँ बड़ा इम्पैक्ट की छै, नॉलेज ट्रांसफर। अगर हम बाहर जाके कोनो चीज सीखलहुँ यऽ, कोनो चीज के ज्ञान अर्जन करलियै, तऽ हम अपना एहिठमा भी 10 लोग को सिखेबै या एहि धरती पर कोनो वेंचर हम करबै तऽ एतऽ बहुत सारा लोग ओहिसँ लाभान्वित भए सकैए। तऽ ई सिर्फ माइग्रेशन के नेगेटिव इम्पैक्ट नहि छै। हम हर चीज में एकटा पॉजिटिव चीज देखै लए हम प्रयासरत छी। और सरकार के जहां तक छै, बहुत बढ़िया बात दिलखुश जी कहलखिन, सरकार पॉलिसी मेकर छियै, सरकार के काम इम्प्लीमेंटेशन भी छियै, लेकिन अहाँ कते इम्प्लीमेंट कोन चीज के करै लए चाहै छी अपना जिंदगी में, ई अहाँ के ऊपर निर्भर करैया। एंटरप्रेन्योर के हमरा जेहन लागे जेना आर्टिस्ट, क्रिएटिव लोग, ओ बनायल नहि जा सकैए। अहाँ टेक्निकल ट्रेनिंग दऽ सकै छी, अहाँ ककरो ड्राइंग सिखा सकै छी, लेकिन ओकरा अंदर ओ कैनवस कोना तैयार करतै, लैंडस्केप में की होना चाही, ई आर्ट ओकरा अंदर रहै छै। अहिना कुछ पागल किस्म के व्यक्ति जकरा अंदर कुछ पैशन रहै छै, जे ग्रेट छै, जे हार मानै लए तैयार नहि छै, बहुत जिद्दी छै, जकरा अंदर ई नहि छै। Basic soul of entrepreneur is about perseverance. अहाँ कते चीज में कते हद तक लागि सकै छी, कते राति के नींद खराब कए सकै छी। एंटरप्रेन्योर के जर्नी के बहुत ग्लैमराइज कए के तब देखायल जाइ छै, टीवी पर या कोनो मीडिया पर देखायल जाइ छै, लेकिन बिहाइंड the wall की की एकटा एंटरप्रेन्योर के करय पड़ै छै, अगर अहाँ ओहि लेल तैयार छी तऽ एहिसँ बढ़िया जेना ई बतलखिन, सक्सेस रेट छोड़ि दिअ कनी देर के लिए, कियाकि सक्सेस के पैमाना बहुत छै। हम नहि मानै छी कि सक्सेस के एकेटा पैमाना छै कि अहाँ कते पैसा पाइ में कते अर्न कऽ रहल छी, ओहि पर अलग एकटा चर्चा कयल जा सके। बट जते भी पैमाना छै, ओ हर पैमाना पर एकटा एंटरप्रेन्योर के लाइफ एकटा ब्यूरोक्रेट के भी लाइफ से ज्यादा एनरिचिंग छै, किया तऽ अपना एहिठमा ग्लैमराइज ब्यूरोक्रेट के सबसे बेसी कयल गेलै है। अपने देखबै जते ब्यूरोक्रेट छथिन, टॉप लेवल के ब्यूरोक्रेट, अगर ब्यूरोक्रेसी ही सबसे पैघ चीज रहे तऽ हुनकर कोनो साइड वेंचर या हुनकर कोनो रिलेटिव के थ्रू वेंचर, कोनो एंटरप्रेन्योरशिप के हमेशा रहै छै। एकटा बैकअप प्लान हमेशा एंटरप्रेन्योरशिप के रहै छै। तऽ एहिमे जते अपना मिथिला के धरती पर एक तरीका से वर्जिन टेरिटरी छै, बहुत कम चीज एंटरप्रेन्योरशिप के फील्ड में कयल गेलै और ई हमरा सब लए बहुत पैघ अपॉर्चुनिटी छै। एतऽ जे भी एतुका लोग बाहर छथिन या एतऽ छथिन, अहाँ हमरा बहुत ज्यादा उम्मीद यऽ कि एहि धरती पर अगर कुछ करे। पांचटा सेक्टर दोनों गोटे मिल के बताओ, क्रमशः अपन पांचटा, अपन पांचटा। जी। पांचटा हम सेक्टर उद्योग के जाहिमे कि आगे बहुत बेसी पॉसिबिलिटी अपन सेक्टर के छोड़ि कऽ। ठीक छै। एकटा तऽ सबसँ पहिने अपना सबके बहुत रिच कल्चरल हेरिटेज यऽ, तऽ हम हमरा लागैए कि कल्चरल हेरिटेज और ई क्राफ्ट वाला जे फील्ड छै, जाहिमे आर्ट, पेंट और इवन इंक्लूडिंग लिटरेचर, ई बहुत बड़ा एकटा सेक्टर छी। ओकर बाद हम देख रहल छी कि digital media and remote working में बहुत बड़ा पॉसिबिलिटी छै, स्कोप ऑफ वर्क बहुत ज्यादा छै। ओवरऑल एकटा entrepreneurship and startup ecosystem build भए रहल छै बिहार में और specially in the region of Mithila also. तऽ ओवरऑल ओहिमे छेबे करे। आ अपने सेक्टर के बात करब, हम एग्री के नहीं छोड़ब। अपने हिस्ट्री के स्कॉलर रहल। अपना सबके इकोनॉमी, मिथिला के खास कए कऽ, एंशियंट टाइम से ही एग्रेरियन इकोनॉमी रहलै है। अपना सब बहुत लार्जली डिपेंडेंट रहलियै एग्रीकल्चर पर। तऽ आब जे मॉडर्न एडवांसमेंट छै, टेक्नोलॉजी के जे इन्फ्यूजन छै इनटू एग्रीकल्चर, एग्री प्रोसेसिंग में अपने देखबै, फूड प्रोसेसिंग में देखबै, एकर अलावा ऑर्गेनिक फार्मिंग में देखबै, प्रिसीजन फार्मिंग में देखबै, एहिमे बहुत बढ़िया काम कयल जा सके और ओकर उपयोग भए भी रहल छै बहुत सारा जगह पर। तो usage of technology into agriculture, ओ बहुत एक बढ़िया फील्ड छै। एकर अलावा small scale industry development, skill बढ़िया एग्जाम्पल। देहात एकटा बढ़िया एग्जाम्पल छै। सुशांत जी मित्र भी छथिन हमर। तऽ एकर अलावा एहि तरह के बहुत लोग, बहुत मतलब अलग अलग सेक्टर में बहुत चीज कयल जा सके। एजुकेशन के फील्ड में बहुत बढ़िया चीज कयल जा सके, रूरल डेवलपमेंट के फील्ड में बहुत बढ़िया बढ़िया प्रोग्राम कयल जा सके। तऽ मल्टीपल सेक्टर छै, एवेन्यूज आर इमेंस। कोई इमेजिन नहीं करने रहे पहिने। फॉर एग्जाम्पल, अपने लॉजिस्टिक्स में आबि जइयो या कैब सर्विस में आबि जइयो, दिलखुश जी एग्जाम्पल सेट कर लेके। अहिना इंडस्ट्री अपना एहिठमा बिहार से आयल के एरिस्टो खड़ा भेलै, अहिना ओहि धरती से कोनो एहन इंडस्ट्री क्रिएट हेतै और भए रहल छै। बहुत सारा लोग बहुत चीज देखा रहल छथिन, बहुत लोग के नहीं नजर आबि रहल छै एखन, लेकिन जे सुसुप्तावस्था में जे चीज छै, अंडर the ground जे छै, इन the germination जे छै, ओ बहुत बड़ा बरगद, एक विशाल पेड़ के रूप लेतै। में किछु देखाइ डेफिनेटली बहुत बेसी दस देखायल साल दऽ रहल छै। बहुत बेसी देखायल पड़तै। बहुत बेसी। इनफैक्ट हम तऽ ई फोरकास्ट करब कि will be the pioneers channelizing multiple level of entrepreneurship in the state of Bihar. Mithila के धरती ओकर अग्रणी, ओकर एग्जाम्पल बनि गेल। भगवती अहाँके जी जी जी। मोटा मोटी सबटा जोड़ाइए देलक। हम एकेटा चीज बेसी फोकस करब, एग्रीकल्चर फ्यूचर छै, कियाकि अहाँ अगर प्रैक्टिकली गाँवमे जेबै देखै लए तऽ आब हमर बाबूजी कहियो नहि चाहते जे हमर बच्चा खेती करए। ठीक छै, ओ या तऽ कतहु बाहर कमबै लए भेज देतै या सरकारी नौकरीके प्रिपरेशन कराबै छै। तऽ खेती करतै के आदमी? जनसंख्या ओतबे तेजी से बढ़ि रहल छै, तऽ अन्न उपजाबै लए आदमी चाही। हमरा लागै छै जे सबसँ पैघ अपॉर्चुनिटी एग्रीकल्चर के आबै वाला छै आबै वाला 10 समय मे। एहिमे एग्रीकल्चर बहुत चीज आबि सकैए, जेना कहलियै माछ, मखाना, बहुत चीज आबि सकैए, वेजिटेबल आबि सकैए। अपना सब एकटा ट्रेडिशनल वे मे खेती करैत रहियै जे मकई एक एरिया मे उपजै छै तऽ हम मकइए उपजेबै। ओहिठमा डिफरेंट डिफरेंट चीज भी उपजि उपजि सकैए, लेकिन हमसब प्रैक्टिकल कहियो ओहिठमा नहि केलियै प्रैक्टिकली। ओ चीज के अगर हमसब प्रैक्टिकली करियै तऽ ओहिठमा डिफरेंट डिफरेंट चीज भी उगा सकैए। हमरा लागैए एग्रीकल्चर सबसँ ग्रोइंग मार्केट हेतै आबै वाला समय मे। एहिमे जे 2-4 बीघा 5 बीघा खेत लए कऽ लीज पर हुआ या खरीद कऽ हुआ लए कऽ जे बैस जाय आ खेती करऽ लागल, तऽ हमरा लगैया जे ओ एकटा ब्यूरोक्रेट से बेसी पैसा बनेतै। एहिपर हम किछु चैलेंजेस जे छै से अहाँके सामने राखऽ चाहब जे हमरा ज्ञानमे अछि, जे आइके सत्य इएह छै जे अगर अहाँके पास 10 बीघा जमीन अइ गाममे, अहाँ ओ जे कैश क्रॉप्सके छोड़ि कऽ, कैश क्रॉप्समे कते चलबै, कते मकइए कऽ लेबै। पूर्णियाके किस्सा जे छै से हम तऽ नहि सामने आना चाहै छी जे पूर्णियाके किसानके संगे, सहरसाके किसानके संगे मकइके लऽ कऽ की भऽ रहल छै। ठीक छै, ओ सब ट्रैप मे छथिन। इम्हर के आब आबि जाउ, इम्हर के कातमे आबि जाउ, कोसी के एहि पार आबि जाउ। ठीक छै, जे जेकरा 10 बीघा जमीन छै, भाइ एखन ओतऽ बैसल छथि हमर, ओ ओहिपर बेसी जे छै से प्रकाश डालता। अहाँ अपन आजीविका तक नहि चला सकै छी अहाँके खेतमे। दोसर बात एकटा आर छै जे पलायनके जे अथी छै आओर खास कऽ कऽ जे की समीकरण चेंज भऽ रहल छै। अगर अहाँ खेती कैयो लै छी, आइ अहाँके खेतमे काज करै लए मजदूर नहि भेट रहल है। केओ खेती करै लए तैयार नहि छै। खेती आ एकटा बात हम एक बेर कहने रही, आज भी खड़े हैं, जेना कहलखिन अनुपम मिश्र जी, आज भी खड़े हैं तालाब, हम कहलिए आज भी खड़े हैं किसान। किसान आज नहीं खड़े हैं, किसान बिल्कुल टूट गए हैं। तऽ ई जे किसान के जे टूटे के आ एकदम गिव अप कऽ देलकै, जेना अपन भाई से गप होइ छलै तऽ कहलखिन अपन किछु खेत के ओ माछ के जे छै से, कते माछ के खेबै, कते मखान खेबै, कते अथी खेबै, भातो खेबै, रोटी खेबै। तऽ ओ जे क्रॉप के, नॉन कैश क्रॉप्स के जे एकटा बहुत असीम संकट छै, बहुत घोर क्राइसिस छै, गाँव के रियलिटी कहि रहल छी हम, तकरा केना जे छै से हमरा लगैए अथी कयल जाय, ओहो एकटा बहुत घोर समस्या छै। ओकर एकेटा सोल्यूशन छै जे हमरा जे अपना समझमे आबै। जेना अपना सब एखन जे उपजाबै छियै, अगर एक जगह धान होइ छै तऽ खाली धाने उपजाबै छियै, गेहूँ होइ छै तऽ गेहूँ उपजाबै छियै, मकई होइ छै तऽ मकइए उपजाबै छियै। हमरा ओ चीजके चेंज करऽ पड़तै। हम किछु कॉस्ट, किछु किछु पार्टमे कॉस्टली चीज हम उपजाबी जकर वैल्यू मार्केटमे बेसी हुए। दोसर एकटा गप कहलकै रहए अपना सबके बहुत पहिले से दादी सब कहैत रहे, बैठ खोटि खाए राजा घर जाए। तऽ अपना सबके ओहिठमा जे एहिठुमका लोग पंजाब जाके धान कटाई कए रहल छै, गेहूं कटाई कए रहल छै, लेकिन एहिठमा करै लए किया नहि चाहै छै? ओकर रीजन इएह छै जे हमरा सबके होइ छै नहि, सबटा हम अपने घरमे राखि ली, कमीके मात्रामे बाँटी। तऽ जेना एखन हम टैक्सी इंडस्ट्रीमे छी, हमरा लागै छै जे बिहार की पूरे भारतमे कतहु भी टैक्सी ड्राइवर 29-30 हजार टका नहि भेटैत हेतै सैलरी, 27-28 दिन ड्यूटी कए कऽ। ओकरा कखन पॉसिबल के लिए, जबकि कस्टमर से कम पैसा लै छियै, ड्राइवर के बेसी पैसा पे करै छियै, तकर बादो हम प्रॉफिटेबल छियै। लोक के एहि मामला मे एहि तरह से सोचय पड़तै जे It's a big thing. ओकरा ओहि तरह से सोचय पड़तै, हम अपन जे हमर मजदूर छै, हमरा लग किया नहि टिकै छै? या तऽ ओकर जरूरत हम पूरा नहि कए पाबि रहल छियै, ओकर भूख बेसी छै, हमर दिल रोटी से नहि मिटा रहल छै, तऽ हम ओकर भूख के केना मिटाबी जे हमरा लग टिक के काज करे या हमरा खेत मे आबि कऽ मजदूरी करे? अच्छा, एकर खेती मे सॉल्यूशन परिवर्तन के लिए। बिल्कुल। राइट, ओकरा लगे ओ गाम मे नहि भऽ रहल छै शायद। नहि भए रहल छै ने। एग्रीकल्चर के फील्ड में एक चीज हम जोड़ै लए चाहब कि चैलेंज तऽ छै, लेकिन एकर समाधान भी, एग्जिस्टिंग समाधान हमरा नजर आबि रहल यऽ। पहिने usage of technology right from the soil testing। आब एखन जेना पहिने ई पता नहि रहै कि कोन, पहिने जे मौसम के हिसाब से या मिट्टी के देख के जे बूढ़ बुजुर्ग रहथिन, ओ पता बतबै रहथिन कि एहिठमा पानी बेसी लागतै तऽ एहिठमा फलाना फल उपजाबऽ या फलाना धान उपजाबऽ कि जे भी। आब जे छै, आइ के युग के ई रिक्वायरमेंट छै कि अहाँ टेक्नोलॉजी के इस्तेमाल हर चीज में करू। अहाँके किया तऽ टेक्नोलॉजी उपलब्ध, अहाँ सॉइल टेस्ट करू। अगर ओहि मिट्टी में पपाया के खेती भए सके, कमर्शियल क्रॉप भए सके, अनार के खेती भए सके, जे अहाँके यील्ड भी ज्यादा देत और रोटेशन भी फास्ट छै ओकर, एक साल में अगर अहाँ तीन क्रॉप ला सकी, तऽ एहि तरफ, एहि दिशा में बहुत सारा एग्रीटेक के बहुत सारा स्टार्टअप भी आयल छै। और हम तऽ ई अपील करबै रादर जे एग्री स्टार्टअप छथिन हुनका से भी और अपन मेनली किसान से कि अहाँ ओकर सुविधा लिअ। बहुत सारा सर्विस फ्री में छै जे अहाँके आबि के टेस्ट कए के बतायत कि एहिमे कोन कमर्शियल क्रॉप कयल जा सके। अपना सब जे छै एकटा जड़ता के सिद्धांत जेना छै न्यूटन के, जे चीज अपना सब जुड़ल छै ओहिसँ हटै के प्रयास, ओ पहिने फर्स्ट मोमेंटम आने में बहुत देर लागै छै। जी, स्थूलता छै। तऽ एक अगर उ शिफ्ट अगर भए जाय, अपना देखबै जेना ड्रैगन फ्रूट एलै इंडिया में, कीवी एलै इंडिया में, एवोकाडो एलै इंडिया में, तऽ थोड़ा ना एतुका तऽ मूल फसल छेबे नहि करिए, कतहु नहि रहै। कोनो अफ्रीकन कंट्री के छै, कोनो साउथ अमेरिकन कंट्री के छै। तऽ एतऽ पहिने जब लोग टेस्ट करलकै, अरे इसकी उपज यहाँ कैसे की जा सकती है, तो कतौ न कतौ ओकरा कयल गेलै और कयल गेलै तऽ ओतऽ से बेहतर यील्ड ऑफ बेहतर क्वालिटी भेलै। अमरूद फॉर एग्जाम्पल छै, अपना सबके पड़ोस में अमरूद बहुत बड़ा ओकर मने लैंड ओकर ओकर खेती होइ छै। एहन क्लासिक एग्जाम्पल अपना अगर एकरा इकोनॉमी में कन्वर्ट करै लए चाहै छी, देखियौ, खेती के कभी ग्लैमराइज नहि कयल गेलै, किया तऽ खेती के स्वभाव जे छै ओ लीची के ग्लोबल डिमांड एते तगड़ा छै, लेकिन किया ई की हाईलाइट नहि भए रहल छै? किया तऽ एकर कोर जे एकर छै ओ छै बिहार में, और बिहार से कोई एंटरप्रेन्योर ओकरा लए के बाहर नहि आबि रहल छै। तऽ एतौका एंटरप्रेन्योर्स के भी, एतौका एग्रीप्रेन्योर। हम फूडम के चर्चा करऽ चाहब जे फूडम हमरा लगैए शाही लीचीके लऽ कऽ एहिबेर फेर आबि रहल छथिन। पिछला साल जे छै से आम्रपाली प्रयास केने रहथिन एहिमे लीचीमे। शाही लीचीके जे एकटा उछाल कहि सकै छै, लीप कहि सकै छै, जे 100 टकामे जे छै से बिकै, ओ 700 टका किलो जे छै से ईसभ बेच कऽ देखेलखिन। ओहिमे हम श्री अरविन्द झाके सेहो जे छै से एकटा भूमिका देखै छियनि जे एहि लीपके ओ कमसँ कम देखेलखिन लोक ई सम्भव छै। आ पिछला साल जे भी रहै, आशा करै छी जे एहि बेर शाही लीची जे छै से बढ़िआँ उछाल जे छै से पाबै जतऽके। पर की ओ आखिरी व्यक्ति जे छै एग्रीकल्चरिस्ट लग पहुँचै छै पाइ? हम एहि एटीट्यूडके जे दिलखुश बात केलथि है, जे अपन सोचमे परिवर्तन केलखिन, अपन दायराके बढ़ेलखिन, अपन प्रॉफिट तकर बादो कऽ रहल छथिन, लेकिन ओकरा प्रॉफिटके मार्जिनके कम केलखिन आ एकटा सोशलिस्टिक एटीट्यूड जे छै से लऽ केलखिन जे नहि, हमरा तऽ फायदा हुए तऽ ड्राइवरके सेहो सोचेलखिन, ड्राइवरके लेल लाउंज बनेलखिन हेँ, ड्राइवरके लेल बहुत रास एहन व्यवस्था करै छथिन। इन जनरल सेहो हिनकर बारेमे बहुत किछु हमरा बुझल अछि आओर ओ प्रशंसाके काबिल छथिन। हमरा लगैए सोचमे परिवर्तन जे छै से करऽ पड़तै, तकर बाद एहि किस्मके उछाल जे छै से कोनो एनाइ सम्भव छै। जी, ऑलरेडी भए रहल छै, सोच में परिवर्तन ऑलरेडी छै और गवर्नमेंट के तरफ से भी बहुत पुश छै सबके खातिर। जे पहिने डायरेक्ट किसान के नहीं मिले रहे, आब वो किसान तक, ठीक छै, एखनो कुछ कम मिल रहल छै, लेकिन बहुत सारा एहि चेन में बहुत सारा एहन सिस्टम विकसित भेलै जे जे किसान तक या एंड यूजर तक ओकर लाभ ओकरा भेट रहल छै। टेक होम हमरा लए जे छै से बातचीत के आधार पर हम तीन टा चारि टा बात जे छै से सेहो करऽ चाहब। हम सब सहमत छी तऽ कहब हम समिति सेहो कहि सकै छी जे एकटा टियर 3, टियर 4 छोट टाउन के तरफ, जे छोट टाउन छै आ गाँव छै, किसान छै, खेती छै, पॉसिबिलिटी ओते छै, नंबर 1। नंबर 2, जतऽ के एग्रीकल्चरल खास कऽ कऽ प्रोडक्ट छै, ओकर जे छै से अपार सम्भावना छै। ओकरा शायद वैज्ञानिक ढङ्गसँ आ बेसी सोच समझि कऽ ओकर जे छै से व्यापारिक मुनाफा देखैत जे छै से अगर हमसभ करी, कनिटा अपन स्थूलताके कम कऽ कऽ ओहि तरफ पढ़ी, सचेत भऽ कऽ, सम्भावना अपार छै ओहिमे। दोसर जे जतेक भी अथी छै, ओहिमे टेकके जे छै से इंट्रोडक्शन कऽ कऽ हमसभ अपन जकरा कहि सकै छियै रेंजके बहुत पैघ कऽ सकै छी, दामके पैघ कऽ सकै छी। आ चारिम एंड लास्ट सवाल, सवाल में एक तरह के ऑब्जर्वेशन है, इससे सब चीज भऽ जाए, हमर बाबूजी 10 हजार कमाबैत रहै, हम 2 लाख कमा ली, एग्जाम्पल देलक है सक्सेस, लेकिन संस्कृति जे छै अपन सबके सबटा ओहि प्रोसेसमे खतम भऽ जाए, तेरा की करैके छै? पाइ तऽ बहुत कमा लेलियै, पाइ बहुत कमा लेलियै। 10टा हमसब 200 उद्योगपति ठाढ़ कऽ देलियै, यूनिकॉर्न मिथिलासँ, बिहारसँ, ठीक छै, लेकिन ओहि प्रोसेसमे जे छै से बाँकी जते हमर सबके अपन लाइफ स्टाइल रहै, अपन खाना पीना रहै, अपन ज्ञान रहै, अपन पोथी पुस्तक रहै, हम भी मैथिली मचान पर छी तऽ हम बात करबे करब। जी बिल्कुल ताहिमे हिनका संगे हम धन्यवाद धन्यवाद सेहो देबनि दिलखुश के आ रोडवेज के, जे ओहि ओ ज्ञान आओर चेतना से एक तरीका से बड़ी अपील है अहाँ सब गोटे से, उद्योगपति सबसँ जे होबऽ जा रहल छी आ जे भविष्योमे हैत, कि अगर ओहि बातके ध्यान, हिनकर बहुत योगदान छै जे मचान हमसब बैसल छी, जे पूरा छै, ठीक छै, पूरा मचानके भार जे छै से दिलखुशे जी उठेलक, रोडवेज उठेलक। कतहु ने कतहु हिनका ई चेतना हेतनि जे हँ, इहो हमर दायित्व है। तऽ ई पूरा एहि उद्योग संस्कारके ई चेतना आ ई अथी जे नहि, हमर दायित्व की अइ, सेहो हमरा लगैए कि हम अपील सेहो करऽ चाहब, अहूँ सबके करब, बाँकी लोकके कहबै जे ओ दायित्व बोध जे छै, एहि पूरा प्रक्रियामे, पाइ कमाबैके प्रक्रियामे हम जा कतऽ रहल छी, राइट? ओ बोध जे छै से भेनाइ बहुत आवश्यक छै। एकर अहाँ सब किछु कहऽ चाहै छी तऽ कहू ने, कोन चीज? हमरा हमरा लगैए संस्कृतिके बचाबैमे या अगला जेनरेशन तक कैरी फॉरवर्ड करैमे एहिमे बुजुर्गके बेसी योगदान छै। चूँकि आब अपना सबके ओहिठाम भए रहल छै जे लगभग अधिकतर परिवार बियाहके 2-3 महीना बादे बाल बच्चाके बियाह भेलै, 2-3 साल बाद, 4 साल बाद, 5 साल बाद जाइत जाइत कटि जाइ छै। माता पितासँ या जे दादा दादी छै बाहर चलि गेलै कमाबै लए, तऽ ओ की होइ छै ने जे ओ जे हमर सबके जेना आब कि छठि करै छै तऽ ओकर की विध हेतै, कि चौड़चन करै छै तऽ ओकर की विध हेतै, ई फॉरवर्ड नहि भए पाबै छै, गैप भए जाइ छै। आब दिल्लीमे छै, ओहिठाम। तऽ एकरा लेल जे छै हमरा लगैए किछु एकटा स्टेप उठाबाक छै जे लोक किछु बाहरमे भी जे छै जे अपन संस्कृतिके बिसरि रहल छै, ओकरा ओ कोना संस्कृतिसँ फेरसँ कनेक्ट हुए, कोना लोक बैस कऽ सत्यनारायण भगवानके पूजा सुनतै, कथा सुनतै, केना लोक भोर के सुति के उठि के नहा के विष्णु और तुलसी चौरा में जल डालतै। पटना में कलुआही से बड़ नीक काज कऽ रहल छै, हुनकर रेवेन्यू सेहो बहुत बढ़िया छै, हुनकर हम चर्चा करऽ चाहबै। मतलब एहि एहि संदर्भ में नीक काज जी। तो वएह चीज करऽ पड़तै, मतलब अपना सबके जे छै ने से जबरदस्ती कैरी फॉरवर्ड करऽ पड़तै संस्कृति के, जे बच्चा बाहर रहि रहल प्रयास। हँ, करऽ पड़तै। एहिमे कनिटा फोर्सफुली करऽ पड़तै, फोर्सफुली करऽ पड़तै। नहि, हमर ई मानना है कि एकरा अपना सब दैनिक जीवन के हिस्सा बनेबै तऽ सिर्फ ई बुजुर्ग के हमरा नहि लागे कि दायित्व, बुजुर्ग के जे दायित्व रहे ओ हमरा जे देलखिन, हमरा लागे छै कि ओहि आधार पर अगर एहिमे बैस कऽ हम कोशिश कऽ रहल छी कम से कम टूटल फूटल मैथिली में बाजै के भी, तऽ ई ओ देन छियै। मैथिली कखनो टूटल फूटल नहि होइ छै। जे भी लैंग्वेज के अलग अलग नहि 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 नहि, एहिपर तऽ हम पूरा सहमत हो जायब। एकटा प्रेस डायलॉग नहि, टूटल के मतलब बीच में अंग्रेजी शब्द आबि जाइए, बीच में कोनो जी जी विदेशक जे कॉन्सेप्ट छै ने भाषा में, भाषा कखनो कहिए कहिए मैथिली भाषा अलग भऽ सकै छै, भाषा अशुद्ध नहि भऽ सकै। भाषा के यहाँ बहुत स्वरूप छै, जे जे मूल शुद्ध स्वरूप छै हम ओकर ओहिसँ कनिका हटि कऽ नहि मानब। हम शुद्ध शब्द नहि जोड़ऽ देब अपना सामने। हम ई जे मूल स्वरूप छै। नहि, मूलो स्वरूप के तरफ किया जे विद्यापति बाजैत रहथिन। अपभ्रंश के भी बहुत, हाँ, तऽ जे मॉडर्नाइजेशन में जे भी भाषा पर डिबेट नहि नहि, एहि अथी के तोड़ियौ। तऽ खैर, हमर कहै के जी मकसद ई रहै कि अगर मैथिली में बात हम एतऽ राखि सकै छी अपन कम से कम, तऽ ई डेफिनेटली ओ कल्चर के कुछ ने कुछ इम्पैक्ट छै। और हम अगर इएह प्रैक्टिस घर में राखबै, जे ई कहलखिन तुलसी चौरा में पानी देनाइ या पूजा पाठ के विधि जे नियम जे छै या जे अपना एहिठमा बेसिक कल्चर छै, ओ वएह बच्चा देखतै और ओकर अनुसरण करतै। ई हर हर जेनरेशन के जिम्मेवारी छियै और ओकरो फ्यूचर जेनरेशन के ट्रांसफर करतै। पहिने तऽ एकरा अपना दैनिक जीवन माने पड़तै। दोसर, एहि खातिर जे अपने कहलियै कि एहि समाज के हम की दै के प्रयास करै छी, हम कतौ अगर एनरिच भेलियै तऽ एहि समाज के बहुत भूमिका छै ओहिमे, एहि मिट्टी के बहुत ओहिमे योगदान छै। एहि कंट्रीब्यूशन करते हम ओतय से बात शुरू करलहुँ कि रिटर्न के भाव जी मंडन के भूमि से। जी बिल्कुल बिल्कुल। तऽ एहि तरह के चीज करे के जरूरत छै और सब अपन अपन दायित्व लए कऽ अपना जीवन में अगर अपना सब ओकरा अपनेबै, जे कल्चर छै हमर, ओहिमे ओहि इनफैक्ट ओहिसँ एक दूटा एंटरप्रेन्योरशिप के भी वेंचर कयल जा सके, in the sector of tourism and rural development कयल जा सके। क्राफ्टमैनशिप अपना एहिठमा के आर्ट एंड क्राफ्ट बहुत अनिच, आर्टिजन्स, एक से एक आर्टिजन छै अपना एहिठमा जे ग्लोबली नाम कए रहल छै। एहि सब चीज से अपना परिवार के और जे पुरान अपना एहिठमा कल्चर रहलै ओकरा से अवगत कराबै, फ्यूचर जेनरेशन तक ट्रांसफर करै। एकटा प्रस्ताव ओतै राखऽ चाहब। ई मचान जे छै से कमर्शियल तौर पर बना कऽ बांस अपना ओतऽ बनबै छै, मचान के जे छै से अपलोड कयल जाय, छोटे मचान बना बना कऽ सब रेंज के। की विकी, बढ़िआँ प्रस्तावना छै ने? संगे हम जे छै से बिसरऽ नहि चाहब जे रोडवेज के डायरेक्टर सेहो छथि, हमर बेटी छथि खुशबू कुमारी के हम बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि जे मचान के जे तरीका के बोझ उठा रहल छथिन दैनिक तौर पर, ताहि लए हम हुनका बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि। आ तऽ उपस्थित सेहो छथि हमरा सबके बीचमे, तऽ अहूँके धन्यवाद देब। आ एहिना बनल रहू कि हमरा सबके एहिना मचानके जे छै से चलाबैत रहियौ। तऽ ई मचानके प्रस्तावनाके संग जे छै से मचानसँ हम बात करके समाप्त कऽ रहल छी। अहाँ दुनू गोटेके बहुत बहुत धन्यवाद आर एहिना बनल रहू, एहिना यूनिकॉर्नके तरफ बढ़ैत रहू आर हमर सबके ख्याल रखने चलू, हमर सबके मतलब संस्कृति के जी जी आ मचान जे छै से छोट पैघ आर पैघ बनेने चलू। एहि संग अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। बहुत धन्यवाद। हम अपना सब एंटरप्रेन्योर्स के तरफ से एकटा अपन एक गजल के मतलब और दो तीन शेर के साथ खत्म करे ले चाहब और ई हर एंटरप्रेन्योर के मन में रहे छै। हम लिखने रही बहुत पहले कि शजर के सूखे जिस्मों को हरा करके दिखाएंगे। शजर कहै छै पेड़ के, दरख्त के, जे अगर नहीं जाने है कि शजर के सूखे जिस्मों को हरा करके दिखाएंगे, जरा पतझड़ तो जाने दो, कहा करके दिखाएंगे। एकटा एकटा दुनिया ला एहिमे शेर छै कि अरे ये लोग हैं पहले तुम्हें बीमार कर देंगे, अरे ये लोग हैं पहले तुम्हें बीमार कर देंगे, तुम्हारे पास आकर फिर दुआ करके दिखाएंगे। और एंटरप्रेन्योर ले जे एहिमे छै एकटा शेर छै कि तुम्हारा काम है डिगने नहीं देना भरोसे को, तुम्हारा काम है डिगने नहीं देना भरोसे को, ये उनका काम है खुद को खुदा करके दिखाएंगे। ओह ओह, लवली, बहुत सुंदर। एही नोट पर हम खत्म करै जाब। अपना सबके काम छी जान जी लगा के मिथिला के धरती के नाम उज्जवल करे ला और अपन भविष्य के कुछ दे के प्रयास में अपना सब अपन जिंदगी के लगा दी, कुछ सब्सटेंस क्रिएट कर सकी। ओहि दिशा में एंटरप्रेन्योरशिप के भूमिका, एंटरप्रेन्योर के भूमिका सबसे पैघ छै। बाकी के काम ऊपर वाला के छै, वो अपना जगह पर आबि। जेना बाबा कहलखिन, नवतुरिया आबो। जी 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 एही सबके जे छै से हम सब समाप्त करै छी दुनू जी गोटे के। जी, बहुत बहुत धन्यवाद।